छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। कनि गला फँसि गेलैए कथा कहै छी ताहि लए। आब दसम दिनके कथा अपने सबके दै छी। जहन गौरीके विदाइ भऽ गेलनि हँ तऽ गौरी कैलाश पर्वतपर गेलखिन हँ महादेवके सङ्ग। मानसरोवरमे क्रिया करऽ जाइ छथिन, हिमालयपर छथिन, चारू तरफ भ्रमण करै छथिन। आब महादेवके सङ्ग बड्ड खुश छथिन। एक दिन महादेव निर्जन वनमे चलि गेलखिन हँ सम्भोग करऽ ला गौरीके सङ्ग। जेना सोहाग राति लोकके होइ छै, नव नव विवाह भेल रहै छनि, तहिना महादेवके गौरीके बहुत दिनके छलनि हँ छूटल बिछुड़ भेल। चलि गेलखिन हँ निर्जल वनमे। निर्जन वनमे गेलखिन हँ महादेवके सङ्ग गौरीके लए कऽ आ ओहिठमन दुनू गोटा एतेक अपना व्यस्त भऽ गेलखिन हँ, सम्भोगमे एतेक व्यस्त भऽ गेलखिन हँ जे दुनिआदारी हुनका किछु नहि बुझाइ छनि। बहुत दिन बीत गेलैए। आब सभ देवता सब बेचैन छथिन जे महादेव कतऽ गेलखिन, महादेव कतऽ गेलखिन, महादेव कतहु देखाइ नहि छथिन। आ सबके डर छनि जे माता गौरीके पेटसँ जन्म लेथिन तऽ अनर्थ भऽ जेतै, उत्पात भऽ जेतै, ताहि लए कऽ डर लगै छनि। आ सब जनै छथिन जे महादेव गेल छथिन सम्भोग करऽ लए। आब सब देवता सब मिलकऽ ब्रह्माजीके पास गेलखिन हँ। ब्रह्माजी कहलखिन अहाँ सब चिन्ता जुनि करू, महादेव अहीं सबके कल्याण करऽ लए गेलथि हँ। सब देवता कहलखिन हँ कल्याण करऽ लए तऽ गेलखिन हँ, लेकिन पार्वतीके गौरीके सङ्ग गौ पार्वतीके पेटसँ जे हुनका बच्चा हेतनि तब तऽ अनर्थ भऽ जेतै। से कामदेवके पत्नी रति सेहो श्राप देने छथिन आ ई होबहोके नहि छै। कहलखिन आब कोन उपाय हैत? कहलखिन अहाँ सब स्थिरसँ जाउ निर्जन वनमे, महादेव महादेव हल्ला करबनि, महादेव ओहि ठाढ़ भऽ जयथिन। की केलखिन हँ, ठीक छै। अहिना गेलखिन हँ देवता सब आर सौँसे हल्ला करै छथिन महादेव महादेव महादेव। माता पार्वतीके सङ्गमे सम्भोगमे एकदम लागल छथिन। जखन लास्टके समय अबै छनि, हुनकर बीज खसऽके टाइम भेलनि हँ कि महादेव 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 हल्ला केलखिन हँ। महादेव उठिकऽ ठाढ़ भऽ गेलखिन हँ। हुनकर जे अंश छलनि हँ से धरतीपर खसि पड़ल हँ। एहि लए माता गौरी बड्ड तमसा गेलखिन हँ। सब देवताके कहलखिन हँ जे अहाँ सबके अपना अपना जे सम्भोगसँ किनको पुत्र पुत्री नहि हेतनि। श्राप दऽ देलखिन हँ माता। आब ओ अंश जे खसलनि हँ धरतीपर, धरती सहन नहि केलखिन हँ। हुनका पानिमे धऽ देलखिन हँ, पानिओ नहि सहन केलखिन हँ। हुनका अग्निमे धऽ देलखिन, अग्नि नहि सहन केलखिन हँ। हुनका लऽ जाकऽ सरपत वनमे धऽ देलखिन हँ, सरपत वनपर फेक देलखिन हँ। सरपत वनमे पाँचटा मुँहवला एकटा बच्चा बड्ड सुन्दर कनैत रहै छथिन। ओहि दऽ कऽ कृतिका सब जाइ छथिन सङ्गी सब, ओहि बच्चाके देखै छथिन कनैत, ओहि बच्चाके गोदीमे उठा लै छथिन आ लऽ कऽ चलि जाइ छथिन। सब सङ्गी सातटा सङ्गी रहै छथिन, लालन पालन करै छथिन। केओ दूध पियाबै छथिन, केओ नहबै छथिन, केओ सुनबै छथिन। हुनकर नाम कार्तिके पड़लनि हँ। कृतिका लऽ गेलखिन तऽ कार्तिके हुनकर नाम पड़लनि हँ। सब विद्या हुनका तीर धनुष चलाबऽके, चक्र चलाबऽके सब विद्या कृतिका सब दै छथिन। एम्हर माता गौरी महादेवके सम्पूर्ण सम्भोग नहि भेलनि हँ, ताहि लऽ कऽ बड्ड खिन्न छथिन आ बड्ड तमसायल छथिन। हरदम मुँह उदास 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 रहै छनि। महादेव कतबो मनबै छथिन, ओ नहि मानै छथिन। कहै छथिन किछु नहि। की भेल अहाँके प्रिय, बाजू ने? किछु नहि। कहलखिन अहाँ अन्तर्यामी छी, अहाँ हमरा मोनके बात नहि जनै छी की? कहलखिन हम नहि जनै छी अहाँके मोनके बात, हमरा खुलि कऽ कहू। की खुलि कऽ कहू? कहलखिन खुलि कऽ कहू। कहलखिन स्त्रीके दुइए टा चीजमे सुख लगै छै, जहन अपना पतिके साथ सम्भोगमे रहै छै तखन हुनका खुशी लगै छनि, आ जखन ओ माँ बनै छथिन, हुनकर पुत्र आ पुत्री होइ छनि, तखन हुनका मन खुश होइ छनि। तऽ हमरा दुनूमे से एकोटा चीज प्राप्त नहि भेल हँ। एतेक दिन विवाह भेला भऽ गेल, नहि नीकसँ सम्भोग भेल आ नहि हमरा पुत्रके प्राप्ति भेल। केना नहि हम दुखी रहब? कहू, हम कोन उपाय करू? कहलखिन हे प्रिय, अहाँ चिन्ता नहि करू, हम जाइ छी विष्णु भगवान लग, हम अपना आराध्य लग जाइ छी। ओ अपना आराध्य लग गेलखिन हँ, माता पार्वतीके माता गौरीके व्यथा सुनेलखिन हँ। विष्णु भगवान बहुत विचलित भऽ गेलखिन हँ। एम्हर समरासुर राक्षस जे छै से उत्पात मचेने छै। विष्णु भगवान कहलखिन हँ जाउ, एकटा पुत्रदायिनी व्रत होइ छै माघ महीनामे, ओहि व्रतमे बड्ड खर्चा छै लेकिन तुरत्ते फल भेट जाइ छै। विष्णुके व्रत होइ छै बड्ड खर्चा छै। कहलखिन हँ, ठीक छै। माता गौरीके आबि कऽ बतेलखिन हँ जे एना एना विष्णु भगवान कहलथि। तऽ विष्णु कहलथि हँ जे एकटा पुत्रदायिनी व्रत होइ छै, तुरत्ते ओकर फल भेट जाइ छै, बड्ड खर्चा होइ छै। माता कहलखिन, हम करब। कहलखिन, ठीक छै, करू, हम सभटा व्यवस्था कऽ कऽ आनि दै छी। नया साड़ी, ब्लाउज, कपड़ा लत्ता, मर मिठाइ, फल फूल, घी दही, जतेक कहलखिन हँ सभटा लाबि देलखिन हँ। अहिना व्रत कऽ लेलखिन हँ माता। व्रत कऽ कऽ व्रत हुनकर पूरा पूरा भऽ गेलनि हँ। महादेवके सङ्ग कैलाशपर ओहिठमन जा कऽ दुनू सम्भोगमे लागि गेलखिन हँ। फेर बहुत सम्भोग कऽ रहल छथिन। विष्णु भगवान कहलखिन हँ, फेर हिनका पेटसँ, गर्भसँ बच्चा तऽ पैदा हेतै नहि, आब कोन उपाय करू? आब विष्णु अपन रूप धारण कऽ कऽ एलखिन हँ, ब्राह्मणके रूप धऽ कऽ। कहै छथिन, महादेव महादेव, बड्ड भूखल छी हम, 7 दिनके भूखल छी हम, 7 दिनके भूखल छी, हमरा किछु खुआउ, हमरा किछु खुआउ। ई जे सुनलखिन हँ कि माता गौरी उठि गेलखिन, महादेव उठि गेलखिन। बाप रे, अतिथि सेवा देवो धर्म। अतिथि जे छथिन से देवता अबै छै दुआरिपर। अतिथि देवो भव। बाप रे, हमरा ओहिठमन अतिथि आयल हँ, कोन उपाय करू? की केलखिन हँ? महादेव गौरी उठि गेलखिन हँ। हुनकर जे अंश छलनि हँ से पलङ्गपर खसि पड़लनि हँ। आ महादेव की केलखिन? हुनका सत्कार करऽ लगलखिन हँ, खुएलखिन हँ, पिएलखिन हँ। जखने खुआ पिया कऽ कहलखिन, आब पानि लाबऽ जाइ छी, कि ओहिठमनसँ ओ बूढ़ा ब्राह्मण अन्तर्ध्यान भऽ गेलखिन हँ। आकाशवाणी भेलनि हँ जे अहाँ जे ई पूजा केलहुँ हँ, ई व्रत केलहुँ हँ, तकर फल अहाँके पलङ्गपर खेलैए। अहाँ दुनू गोटाके अंशक अवतार लऽ लेलथि हँ। हुनका जा कऽ देखू, हुनका गोदीमे लिअ, हुनका दुलार प्यार करू आ हुनका राखू। माता गौरी देखलखिन हँ, गणेश गोलचे मोलचे छथिन, गुलफल गुलफल गाल छनि, छोटे छोटे आँखि छनि, बड़ा सुन्दर छथिन गणेश। गणेशके गोलचे मोलचे देख कऽ हुनका गोदीमे लेलखिन हँ। बड़ा मन खुशी भेलनि हँ। माता हृदयसँ लगबै छथिन, स्तनसँ दूध पियाबै छथिन, बड्ड मोन खुशी भेलनि हँ। आब सभ देवताके बजेलखिन हँ, हिनकर नामकरण हेतनि। सङ्ग सङ्गमे शनिके सेहो बजेलखिन हँ। कहलखिन हँ, शनि हम नहि आयब, हम जाहि दृष्टि जकरापर दृष्टि धरै छी ओ गलि जाइ छै, हम नहि आयब। कहलखिन, अहाँ किया नहि अयबै? अहाँके तऽ आबहीके। महादेव कहलखिन, अयबे करू। सभगोटा एलखिन हँ, हिमालय एलखिन हँ, मनाइन एलखिन हँ। हुनकर नाम पड़लनि हँ गणेश, एकदन्त, गणपत, गजानन्द हुनकर नाम पड़लनि हँ। आब सभ देवता सब देख लेलखिन, नामाकरण भेलैए, बड़का उत्सव भेलैए कैलाशपर। सभ खेलकैए, पिलकैए, नचलकैए, गेलकैए। आब कहलखिन हँ जे शनिके मुँह देखल। आ शनि कहलखिन, हम नहि मुँह देखब, हमरा दृष्टि पड़तै गलि जेतै। सौँसे देह झाँपि देलखिन हँ। मुँह देखलखिन, मुँह गलि गेलैए। आब माता गौरी चिचिया लगलखिन हँ। शनि कहलखिन, अहाँके पहिने कहने छलहुँ हँ। लेकिन चट विष्णु भगवान ओहिठमन छलखिन हँ। कहलखिन हँ, जाउ, पूरब दिशामे देखबै, जे माय अपने बच्चाके पीठ तरफ सुतल हैत ओहि मायके गर्दन काटि कऽ लऽ आयब। ओ गेलखिन हँ, देखेलखिन हँ हथिनीके। हथिनी छथिन बच्चाके पीठ लग सुतेने, अपने एहि मुँहे घूमल छथिन। चटसँ हुनकर बच्चाके गर्दन काटि कऽ लगा देलखिन हँ गणेशके। ताहि दिनसँ हुनकर नाम गजानन्द पड़ि गेलनि हँ। हाथीके नाम गजराज छै ने, तऽ ताहि दुआरे हुनकर गजानन्द पड़ि गेलनि हँ। जा कऽ आब बड़ा उत्सव भेलनि हँ। ओही उत्सवमे हुनका पता चललनि हँ जे हमर कार्तिके जे रहै ओकर जन्म भऽ गेलियै आ ओ कृतिका नामके जे छथिन से पोसने पालने छथिन। आब हुनका ई बात भेलनि हँ। हुनका सभ देवता सब लेलखिन बजा कऽ, कृतिकाके लेलखिन हँ, कृतिकाके कहलखिन हँ। कृतिका धन भेलखिन हँ। कार्तिकेयके सौंपि कऽ हुनका अभिषेक केलखिन हँ, राजा राजा बनेलखिन हँ। हुनका साठीसँ विवाह भेलनि हँ आ तखन शम्बरासुरके मारलखिन हँ कार्तिकेय। शम्बरासुरके मारि कऽ देवता सब हुनका देहपर फूल बरसेलखिन हँ, सौँसे जय जयकार भेलनि हँ कार्तिकेयके। आ तब दुनू बेटाके सङ्ग रहऽ लगलखिन हँ। गणेश जीके रिद्धि सिद्धिसँ विवाह भेलनि हँ। आब कैलाशपर हुनका पूरा कैलाश पूरा भऽ गेलनि। हुनकर जे छनि दुनू बेटा, अपने, नन्दी, सब पाँचो परिवार रहऽ लगलखिन हँ। पाँचो परिवार सावन महीनामे कैलाश पर्वत छोड़ि कऽ मृतभुवनमे अबै छथि। ई पाँचो परिवार जे छथिन, महादेव, गौरी, कार्तिकेय, गणेश, नन्दी, पाँचो जे छथिन से महादेवके कैलाश छोड़ि कऽ, मानसरोवर छोड़ि कऽ आओर सभ शिवालयमे अबै छथिन, वास करै छथिन। एहन कोनो शिवालय नहि छै जाहिमे ईसभ वास नहि करै छथिन। श्रावण महीना बड्ड पुण्यके महीना छै। एहिमे अपन सबके पाबनि होइ छै। अपन सबके चुनि चुनि तिथिपर पाबनि होइ छै। ई पाबनि सब कऽ सकैए। नाग पञ्चमी, मधुश्रावणी पञ्चमी, ओहोमे की कहै छै से सोनारोमे होइए, कैस्तोमे होइए, कते कते बनियोमे आब ई पाबनि होबऽ लागल हँ। लेकिन ई पाबनि एके बेर जीवनमे होइ छै। तऽ ई दसम दिनके कथा छलऽ कार्तिकेयके आओर गणेशके जन्म, माता गौरीके सम्भोगक कथा। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब, लिख कऽ सेहो कहब नीक लागल कि नहि नीक लागल। हमरा तऽ जे अबैए से अपने सबके सुनऽबै छी। गलती सही सब क्षमा करब। जय मिथिला, जय माताजी।